गुरु शीर्षक पर मैथिली कविता प्रस्तुत करै छी। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुवर अहाँ छी धरती के भगवान, अहाँ बिना नहि भेटत कोनो सम्मान। अहाँ बनबैत छी शिष्यक चरित्र महान, कमजोर विद्यार्थीक अहाँ छी जान। अहाँ छी देशक सच्चा नायक, परिस्थिति बनेलक अहाँके खलनायक। अहाँ छी ज्ञानक कट्टर रक्षक, सरकार बुझैत अछि अहाँके भक्षक। अहाँ खोलैत छी सफलताक द्वार, बहुतों के जीवन के केलहुँ उद्धार, बहुतों के सपना के केलहुँ साकार, लेकिन बनल छी खुद लाचार। गुरुवर अहाँ छी जीवन के ज्योति, अहाँ छी शिष्यक आँखि केर मोती। टिकल अछि अहाँ पर सबटा रीति, अहीं बनेलहुँ सबटा नीति। कखनो अहाँ बनैत छी पथ प्रदर्शक, कखनो अहाँ बनि जाइत छी निर्देशक, कखनो अहाँ बनैत छी उपदेशक, कखनो अहाँ बनैत छी प्रशिक्षक। द्रोणाचार्य अर्जुनकेँ सिखौलनि, कौशल आ लगनसँ ऊँचाइ चढ़ेलनि। राम लखनके गुरु वशिष्ठ चमकेलनि, संदीपनी मुनि कृष्ण भगवानके पढ़ौलनि। जे करत गुरुके अपमान, ओ छथि साक्षात राक्षसक समान। नहि देखाबू गुरु लग कोनो अभिमान, कतबू अहाँ किया नहि छी विद्वान। गुरुवर अहाँ छी समाजक दर्पण, नित्य होइत रहए अहाँके दर्शन। अमन तिलाठी के ई तुच्छ अर्पण, सम्पूर्ण गुरु भक्तमे करैत छी समर्पण, सम्पूर्ण गुरु वर्गके करैत छी समर्पण। धन्यवाद।